प्रणाम करै छी सब गोटाके। जय मिथिला, जय मैथिली। तऽ हमसब राजगीर जा रहल छी आओर आबि गेल छी स्टेशन पर। आओर एहिठाम देख सकै छियै पूर्णिया कोर्ट। तऽ गाड़ी लेट रहै, बहुत ज्यादा लेट रहै। हमसब लेकिन बहुत पहिले आबि गेल रही। हमरा सब देखलहुँ नहि जे गाड़ी लेट यऽ, लेकिन 2 घण्टा नेट बैठलहुँ स्टेशन पर। ओकर बाद फेर गाड़ी आयल तऽ बहुत ज्यादा बारिशो हुए लागल। संजोग बस रहै जे हमसब भने आबि गेल रही, किया तऽ बारिशो बहुत ज्यादा भए रहल रहै अयलाके बाद। तऽ चलू स्टेशन पर आबि गेलहुँ तऽ बढ़िएँ भेल। तऽ एहिठाम देखियौ, हमरा सब बहुत बढ़िआँसँ बैठ गेलहुँ गाड़ी पर। ओकर बाद ई सुबहके वीडियो छी आओर हम ट्रेनेसँ हम वीडियो बना रहल छी। ई मोकामा पुला जे आबैए, वएह पुलाके वीडियो हम बना रहल छी। कते सुन्दर पुला बनल यऽ। आओर जे छै तऽ हमर सबके प्लानिंग अचानक से राजगीरके बनि गेल आओर हमरा सब निकलि गेलहुँ यऽ सुबह रातिमे। राजगीर 12 बजे ट्रेन रहै। तऽ एहिठाम देखियौ, हमरा सब फेर उतरलहुँ ट्रेन पर से। ओकर बाद फेर हमर मतलब गर्मी से एतबे हालत खराब रहै जे हमरा सब फेर स्टेशनके पास ही बहुत बड़ा पेड़ रहै पीपल सबके और ओहिठाम पूरा बाजार टाइप से लागल रहै। सब गोटा ओहिठाम बैसलहुँ, किया तऽ होटल ओहिठाम रिलैक्स भेलहुँ सब गोटा और ठंडा तंडा पीलहुँ। ओकर बादे फेर होटल खोजल जेतै, ओकर बादे फेर हमरा सब रूम लए कऽ फेर रहब कतहु। एहिठाम देखियौ, भुट्टा भुट्टा सब मकइके सेहो मिलैया। और एहिठाम देखियौ, हमरा सबके होटल फेर भए गेल यऽ और होटल हमसब आबि गेल छी। तऽ ई रातिका वीडियो छी, जखन हमरा सब बाजारसँ चलि एलहुँ यऽ। तऽ देख सकै छियै। और एहिठाम अथी एसी वाला रूम लेलहुँ हँ, किया तऽ इतने गर्मी रहै ओहिठाम, बहुत ज्यादा गर्मी रहै, गर्मीसँ हालत खराब रहै। और देखियौ, फेर साँझमे हमरा सब होटल तोटल लए कऽ आराम करलहुँ, फेर नहेलहुँ सुनेलहुँ, तैयार भए कऽ हमरा सब फेर अब मेला जा रहल छी घुमयके लेल। देख सकै छियै। और हमर तबियतो नहि ठीक रहत सर दर्दके कारण। और एहिठाम सब बच्चाके मुँह सुखि गेल यऽ गर्मीके कारण, देख सकै छियै। तऽ एहिठाम देखियौ, जे भी भेल मेलामे, हल्का फुल्का जे भी भेल घुमलहुँ, लेकिन मेला तऽ बहुत बड़ा रहै। और मेला बड़ा रहै, लेकिन बन्दो रहै मेला, किया तऽ किछु काण्ड भए गेल रहै मेलामे। तऽ एहिठाम देखियौ, फेर सुबहके वीडियो छी, जाहिमे हमरा सब फेर 2 बजे रातिके उठि कऽ ब्रह्मकुण्डमे स्नान करै लए जाइसँ पहिले मुँह तूँह धुआ कऽ हमरा सब चाय पियै लए चलि आयल रही। और चाय पी कऽ ओकर बाद फेर हमरा सब निकलब। थोड़ा सा पानि चाय पानि पीलहुँ, ओकर बाद फेर सब गोटा निकलि गेलहुँ यऽ नहाबैके लेल, ब्रह्मकुण्डमे स्नान करैके लेल। तऽ जे भी यऽ, टोटोवला छोड़लक और ओकर बाद कुछ दूर तक पैदल ही चलना रहै, किया तऽ बहुत ज्यादा भीड़ रहै। और एहिठाम एतबे पंडालमे भीड़ रहै, लाइन बाय लाइन लोक लागल रहै, तैयो पर ओतने भीड़ रहै। लेकिन बहुत अच्छा व्यवस्था रहै, प्रशासनके के तरफसँ कोइ कमी नहि रहै व्यवस्थाके। लेकिन फिर भी पब्लिक सब ज्यादा भीड़, मतलब बहुत ज्यादा आन पान करै रहै। लेकिन फिर भी हमरा सब ब्रह्मकुण्डमे बहुत नीकसँ स्नान करलहुँ। आ ओकर बाद जे यऽ, स्नान सब बहुत बढ़िआँसँ भए गेल। आओर स्नान तस्नान कए कऽ हमरा सब फेर निकललहुँ आओर जतऽ जतऽ भेल, हमरा सब पूजा पाठ करलहुँ, प्रसाद सेहो सब लेलहुँ। आओर केहन लागल हमर वीडियो? वीडियोके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै ब्लॉगके आओर कमेंट कऽ कऽ जरूर कहब। हर हर महादेव सब गोटाके, राधे राधे।